लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी का दबे बेटा करबै। बैसल बैसल, बाप रे बाप, आने लेके आबू ने साइकिल कनी छाड़ि यहाँ। एक डिब्बा मात्र चढ़बै लए चाही की काचे राखिए काचे ओ। जाओ ने एते एते जाओ ने। ओतै आउ ने छाड़ि मे, एबै तऽ कथी हेतै? लेकिन हे हाँ। यहाँ के दूध में समस्या हमरा बतबैया। कथी? ये घर पर नहीं है कोई? ए दूध में समस्या बतबै छै, हम ककरो दै न छियै दूध, अपना नहि ने राखै छियै। हाँ। यहाँ के दूध नहि लाबियै। कथी ल? दूध फाटि जाइ छै बाबा, तऽ लए जाके हम की करबै से कहू ने। केना के फाटि जाइ छै? एते दिन से देलहुँ तऽ फाटबे ने केलक, आब फाटि जाइ। यहाँ के दूध जे ओहिमे के देलियै हम, हाँ। ओहि गिलने मे दूध सब बर्बाद भए गेलै, एकोटा काम नहि देलकै। कहू तऽ के ओते घाटा सहतै? कभी काल भए गेलै तऽ कोनो बात नहि छै, 3 दिन से लगातार यहाँ के दूध तब फाटि अहाँ रहल। एना बर्तन भरा के नहि धोइ के दूध लैत हेबै, बुझलियै ने? अरे तो धोइ के लाबै छी बर्तन भरा सेटा। सब दिना दूध दै छियै आ ओते हम डायरिये मे तेहन के मजै छियै जे बाप से भेंट करा दै छियै भरा बर्तन के हम। ओते टोल मे हम ओते दूध दै छियै तऽ फाटबे ने करै छै। अहाँके दै छियै तऽ अहाँके दूध फाटि नहि तऽ जाइए। यहाँ गड़बड़ करैत हेबै ने कोनो। कथी के दूध दै छियै यहाँ? ए, कथी के दूध देब? भैंस के दै छी तऽ आओर कथी के दूध देब? भैंस के दूध फाटिए नहि सकैया बाबा। भैंस के दूध तऽ सब किसान दै छै भैंसे के दूध। तऽ कथी गधा के दै छी दूध लाबि कऽ अहाँके? कुछो तऽ जरूर एहिमे करै छी। अहाँ करैत हेबै शायद। भैंस के दूध अखनी तक कथी छै रे? कथी के फजगत छै रे? कथी छै गे? गौ दूध दै छै, कहै छै कि दूध हमर दूध फाटि यऽ जाइ छै। 3 दिन से लए जाइ छियै हम, दूध सबटा फाटि जाइ छै, हम कथी करबो से कर। सब गप सुनै छी हम, की कहै छी? कथी के दूध दै? भैंस के दूध ओहिमे नहि छौ, एहिमे कथी मिस्किन। एहिमे पाड़ा के दूध छै। वएह तऽ। आ भैंस के छौ कि बरद के छौ कि गाय के छौ कि बकरी के छौ से नहि ने हम कह सकबो। एहिठिना 30 टका डिब्बा लै छी हाँ। आ 50 टका बेचै छी, ताहिमे के 3 डिब्बा मे 6 डिब्बा पानि दै छी तऽ फाटतौ ने दूध? से नहि, लगातार रात भरि फाटि एकरा के हला। लगातार फाटि रहल छै। गलती अपने मे छै, गलती हमर। एते गिरहत एते किसान दै छै, कहाँ ककरो कहै छियै? फेर तोरा किया कहै छियौ? नहि, एहिठिना जे छै से दूध तोरा अथी कए के दै छै, खट्टा जर कए के दै छै ओहिमे। की दै छी? बसिया बर्तन मे दिनका दूध बसिया धऽ लै छै। दिनका मिलबै ए, कभी। बर्तन हमरा एहिठिना छोड़ि तऽ के दूध तऽ धोइ छी। जुमबे नहि करै छै रे, आ ओ बसिया खाना दिनका के खाना बात खाइ करै छै, हमही छी। बुझै ऐ कमुंडल के धोइ के खाय वाला आदमी तोरा के छी से हम नहि बुझै छियै। हेरो आँय? खाय वाला आदमी छियै तऽ खाय वाला दूध भीने रहै छै, ओ कचके दूध ने तोरा दिअ दिअ पड़ै छै। नहि, हम नहि लिअ सकबो दूध, अपन जो दोसर ठिना लगा दिअ दूध। दूध तोरा दूध में प्रॉफिटे नहि छै तऽ गे, केना करबै? हाँ। कए दिन लेने छौ दूध? भए गेलै तऽ महीना हिसाब लगल बारी छै। कए ले हाँ। आ पैसा ला ले। एहन एहन जे छै ने कतना ओ छोड़ा कहैत रहो ने जनरेटरा, हाँ। ओकरे देबै दूध। हाँ, तऽ ई ओकरे एक दे। नंबर के जे कोई ठक नहि छै ई राम खेलना। बड़ा तऽ तोरा फाटै के सब- नाटक करै छै ई। तोरा ला सब दूध लए जेबै, 4 टका हमरो बचना चाही ने। जब हम नुकसानिये तरफ जेबै तोरा तऽ क्या शुद्ध दिना? दूध दै छौ जाहिमे तू 2 डिब्बा पानि दै छी ऊपर से। हाँ, पानि तऽ हमर काम तऽ तू छियै देनाइ। तोरा 2 टका की 4 टका होइ छौ ने? पानि देनाइ हमर काम छियै। तब अहाँके लेकिन दूध सब शुद्ध दिना रहै ने छै। हम पानि दै छियै, 1 डिब्बा दै छियै कि 5 डिब्बा दै छियै, तऽ हमर आन दिना कहाँ फाटै? लगातार 3 दिन से तोहर वाला गेलन मंग दूध किया फाटै छै? तऽ फाटै छै ने तऽ तू नहि ले दूध। हाँ, गै, हिसाब छोड़, बारी कए ले। ओकरे दए हाँ, दे। ठीके छै हिसाब ने। बारी कए ले। नहि, ओ दूध हिसाब नहि- बारी नहि कए ले तऽ पैसा दए दे तब हाँ, दिअ। हिसाब बारी कए लै छै, आबै छै साँझ मे हिसाब बारी कए के जे तोहर पैसा। तखन नहि, अहाँ अखनी दूध दूध नहि लेबही तऽ बर्बाद पैसा दए हेतै दे ने तब दूध। दिअ। है, ई दूध बर्बाद हेतै तऽ कि ई बर्बादी अपना कपार पर हम लए के जाइए तब अहाँ जब दोसर फाटि से जेतौ लए के दूध। तऽ ई डोलबे दए दे, नहि ने जाइ छौ, नहि फाटतौ तोरा तऽ भरि गाम मे ककरा ककरा से लड़ाइ भेल छौ? ककरो से नहि। तू कहबी से ककरो बुझबै। से नहि। की ए। गो गो कतौ सुनली हमरा झगड़ा भेल छै टोल मे? पूछी ने कते नहि, दूध तू किसान लैत के दूध लै रही? छी। ओकरो दूध तू लैत रही? क्या कह? कते लड़ाइ भेल लो 1 महीना पहिले? बुढ़बा के बुढ़िया छै ने, पानि ओतै से ऑलरेडी दए के पठा दै छै, हमे बेचबै की तऽ तू रे? लै छी कथी लए? हमा लगबै छियै जीरो तऽ तू पावर नहि निकलै ले छै। दूध हे। दूध में दम होना मुंह चाहिए। कने लरम कए के बज बेसी मारबो मुंह हे, ते मुँहे भागि बात देबो। के जे मारबै मारबै ओहि कथी होइ छै? फरमा लगबै छियै तऽ एको पॉइंट चढ़ै छौ फरमा मे जीरो। तऽ लै छी कथी लए? तऽ नहि लेबै। तऽ नहि ले, पैसा पका के पैसा हिसाब दए दे, कए के आबै छौ, नहि, पैसा लए आज लिअ। दूध ओते नहि बुझै छियै। अरे सुनू, आज दूध पैसा दए बर्बाद दे भेलै तब तऽ ई दूध के लेतै? बर्बाद भेलै तोर दूध तोरे लए ने छौ। नहि। हम लए के नहि ने चलि गेल तऽ अखनी छियै। हम एते दूध और की से करबै? 3 आदमी एलै, पाबनि छलै, तू बुझबी? तोहर बर्बादी ए, अपने कपार सुन पर के छियै, छौ हाँ। गणेशबा आले 3 बेर देलियो ओकरा के? नहि देना छी तऽ ककरो फेर? नहि। से दए देलही तू केना? कथी लए देतै से? अरे तोरा तऽ काल्हे कहि देने बेसी चाहे दूध बुझै फाटि छी। जेतै, दए दिअ गणेशे के दूध। ए तऽ चलू, नहि लेबै दूध, ठीके छै, हमर पैसा लाबू। पैसा आबै छै साँझ मे लए। नहि, ओ कथी लए पैसा से दए दे हिसाब तब करू दिअ। ने। ए, तोरी बे, आब पैसा घर पर दए दे टका तब हम दिअ। जेबै। ए बाप रे, भागि जेबै हम। आ हम नहि ओतऽ ने भागि जाउ कि भाइ, नहि जाउ। महीना महीना, ई छओ 20 छओ रुपया महीना के दऽ। हिसाब पैसा करै लए छी। लिअ गे तब छोड़िअ। हाँ, पैसा दए दिअ तब जाब। आबै छै साँझ मे लए। सुनाय वाला बात सुनू, कहि देले तऽ सुनू ने। साँझ मे आबै छै पैसा झगड़ा लए। करे वाला बात नहि करू। सुनायल कहै छी नहि सुनै छियै, बोलाबै हम अपन भैया कखनी फेर। एहन एहन गिरहत कहै छै ने किसानके 4 दिना दूध बन्द कए देबै अपने सही पर चलि एतै। 2 डिब्बा दूध रहै छै, 4 डिब्बा पानि दए कऽ तैयारी केने छै। हम बेचबै कतऽ? अपना बापक घरमे? ए ए कथी गुनगुना या ना आना या आना या, एकटा काम कर। हां तोरे में क्या डिब्बा दूध छौ? 5 डिब्बा? 6 डिब्बा छै कि 5 डिब्बा केना के रहतै? बढ़ले चलि जाइ छौ दिना दिना। 6 डिब्बा केना भए गेलै? 6 डिब्बा सब दिन नहि दै छी, नहि 5 डिब्बा दै छलियै अहाँके, तऽ आइ बेसी दूध लगलै तऽ कहलियै दए दै छी 6 डिब्बा अहाँके। 3 दिना जे भोरे भोर हम एलियो, हाँ। अपना सब भैंस दोहलियो तऽ 4 डिब्बा लगै छलो। हां। 2 दिना लेट कए देलियो तऽ 5 डिब्बा लगै। जहिया बेसी घास भूसा खिबै छै ने तहिया बेसी लगै छै, बुझलियै? पारत नहि फाड़ै। आइ तोरा 6 डिब्बा भए गेलो। तऽ 6 डिब्बा भेलै तहन दै छी। 6 डिब्बा छौ, ठीक छौ। हां। ई दोलू ला, ई दोलू हम नेना जाइ छियो। हाँ। आइ दूध सही सलामत रहि गेलो, नहि फाटलो, हाँ। तऽ तोर दूध सब दिना लेबो, ठीके छौ। हाँ। आइ जब फाटि गेलो दूध तऽ काल्हि एकटा सब दूध बात नहि। कहू तऽ अहाँ फाटल या की रहल तऽ हम ओहिके गारंटी लाब दूध है के? तऽ गारंटी लिअ पड़तै ने। कथी लए दूधके एहिमे लए गारंटी कऽ जाइ लेबै? छियै, एक अखनी अथी छै दूध आ ये सबटा फाटि जेतै तऽ गोहा खेत बेच कऽ देबै किसान के हम। बड़ा फटफट करै छियै अहाँ, बुझलियै फटफट ने? के बात नहि छै, ककरो जे सामान लेबै, सामान दूर कए गेलो देतै तऽ वएह लए लेबै। ओते दिना दूध एहन फाटल अखनी बहाना जोड़ै से छियै। हैया लए जाइ छै अलगे, हम एहिमे नहि जर कुछो ठीक नहि छै, ले करबै। आइ लए जाउ, नहि जे फाटल नहि फाटतै तऽ अहाँके तऽ पैसा बुझि भेट अहाँ रहबै जेतै, कि हम ही रहबै? काल्हिसँ दूध लेबै। तऽ ठीक छै, ले जाउ। हँ हँ। तऽ तते लोड भए गेल छै, सम्हरै छै साइकिल साइकिल ए, अन्ना माथा चल ना, ओन्ना कतऽ जाइ छी? मारै छी तू। कहू तऽ हम यहाँके कथी लए मारब? यहाँसँ हम प्रेम करै छियै, यहाँ हमर खेलौना छियै, जेना नहि होइ छै खेलौना फूल, की कथी लए ओना करै छियै? नहि, कथी करै छी अहाँके? आब हम कपारमे नीको बात धेने- बजै छी तऽ अहाँके जे भेलै कथी- चोट लगा दै छियै तऽ नहि ने भेलै। हम ई अपने मारि दै छी, उनटा ले उनटा हम रखै छी। अपना आरके दुनू गोटे छै, अपना आरके दुनू गोटेके जोड़ी कहत केहन नीक मिलै छै। अपना आरके जोड़ी केहन मिलैया से था यौ? लाखोमे हम कहै छी एक हेतै। सच ने? बाप रे, कथी लए एना करै छी से कहू। कथी करै छी? सटैस ना बैठा दै छियै तब तब हमरा है। आय, हम कुछो करबे ने करै छी, आय हमरा मारि दै छै पलोस हमरा। बुझि गेलियै, प्रेम मे चलै छै। चटा छै गाछ भरि सब। भूत छै लगै छै हमरा। ए? हैं? हम जा कथी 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 भेल? हाँ? कथी भेल? हे, कहाँ हैया देख। ए बाप रे बाप, लटकल रहै छी आ कमसो लैत रहै छी। अखनिए सेठ ना ए गाम के जे भूत छै गो। इएह भेलो 15 मिनट। हम ए गाम समाज के छी तऽ एना हम जाइ छी। कतऽ जाइ छी? के छै अहाँके भैया? ना तोरा बाप लग जा जाइ छौ अखनी हम दसना बेटी छी तू। तू केना के चिन्है छ? हैया ई छोड़ा कहल ग्राम खेलना। हाँ तऽ दसना के बेटी छी तऽ तू कथी तऽ अपनो मरबे, हमरो मरबे। कथ के मारतै? हम नहि छी दसना के बेटी। तोहर बाप कह तऽ चारि टोल में इज्जतदार व्यक्ति गई दे। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दसन। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।